छै ने हाँ। अमावस्या रे। हाँ। अरे उसका तू बन यही जे मारना रहै छै। ओ तऽ देखै छी एकटा जनी जाइत बैठल छै। आ ओकरा कोरामे देखी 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 बच्चा देखी देखी खेलै छै ने। गौरी हँसी रे, हमरा नहि छै। बच्चा खेलै छै ने, सुनही ने कहै कल्याणकारी ये आज से तोहा बहुत मशहूर आदमी बन जेबी। तोरा हम एतेक शक्ति प्रदान के लिए है, तू कभी और प्रगट हम भए जेबो। ए मस्त। लाइक, कमेंट, सब्सक्राइब आ बेल आइकन घंटी के दबा देबे टा करबै। अरे काका, चल ने, कहुना रहिए जाइ छियै। राति बुझै छी ने, राति बिराति नहि कहै छै जाइ आबै लए। तोरा कथी के डर है? पैसो कौड़ी छै कनि मनि संगमे। तोरा डर समय साल खराब छै। तोरा डर कथी के छै? कहै छी सतमी छियै अमावस्या के राति, महा महा डाइन जोगिन सब महा भयंकर रूप कसै छै। बात बुझै छी काहे हमरो नहि? के छियै तबो तोरा डर है जो एक सौ डाइन जोगिन के खाइ छी। आ तू डर केना है। खाइ छी है? हमरा दुनिया के भीतरी डर चमकै थोड़े। छौ। भाग बड़ा भाग। बुढ़बा के जे रहि जाय तऽ तखनियो तोहर मन रहि जाय। हमर मन अखनियो कहै छै रहि जाय। नहि जे आब घुरि के नहि जेबो ओहिना। अरे चल ने रे, कथी करबी पछुआ ले कोने माथा। चल न, चल न, तोरा के 1000 देब कहै छियौ गौ काका। जान बुझ नर करे ढिठाई, ताके ऊपर काल मरराई। बात बुझै छी? सुनि के। दिन के एली एक दिना ठीक वाला बात। एते राति के तू 10-11 बजे छै राति, आइ बाँस खोस देना जे तू जाइ छी। डर जे छै से हमरो होइ छै, लेकिन करबै की? चल न तऽ आब कोनो छै ना ई जो देखी ने कोनो ना चल। इजोत हेतै जेना बुझबै लोक जगल छै। चल न तऽ। ओहिना रहि जेबै। चल। छोड़ दे। रे। हाँ? ओनी गेल। देखै छी तऽ भुकुर भुकुर बरै छै। हाँ गो, ओहिना छै कोइ, चल ओहिना। घर हेतै ओहिठिना रे, चल। तऽ चल ओहिना रे। भुकुर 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 भुकुर। एकटा काम कर न, बरद के बान्हि दे। एहिमे के बान्हि दे। बान्हि दे बुझली, एतऽ बान्ह, एहिसँ बान्ह न, एकरा बान्हि दे बुझली। आ चल पहिले देख लेबै। नहि आब रहै वाला हेतै ने तऽ खाना साना खेबै बहरेमे सुति रहबै। नहियो खेबै बहरेमे सुति बहरेमे रहबै, लोग रहतै ने। चल। भए गेलै। चल तऽ देखी। चलिए। रे राम खेलन, तेरी बोस के गेलू? या ना, या ना। सुन मेरे, हमहूँ से बेरे लोग लग डर हमरो हो गेल। तू एकदम चल। या ना ना, कनिया जोगा कथी लग चल न। हम तऽ चाहै छियै जे 2 मिनट मे जेबै से 10 सेकेंड मे जेबै। और इतना घर कहाँ छै गो? तेरी तऽ घर नीक छै रहु। राम खेलन, एकटा तऽ दोसरे लीला होइ छै। कोन लीला होइ छै गो? आब तऽ हमरो डर होइ रे। कोन लीला होइ छौ? ए सतमी छै ने रे। हाँ। अमावस्या रे। हाँ। अरे उसका तू बन यही जे मारना रहै छै। ओ तऽ देखै छी एकटा जनी जाइत बैठल छै। आ ओकरा कोरामे देखी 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 बच्चा देखी देखी खेलै छै ने। गौरी हँसी रे, हमरा नहि छै। बच्चा खेलै छै ने, सुनही ने कहै छियौ, बच्चा खेलै छै ने, ओ बच्चाके मारि देने छै। मार देना जा। ओकर माय बाप ओकरा गारि देलकै। सुन ने, ओकर माय बाप ओकरा गारि देलकै आ ओकरा उखाड़ि कऽ आ देखी डनी होइ खेलबै छै। बच्चा के मारि के खेलै छै तऽ लोक के मारल हेतै ने ओकरा। ओकरो भी खा सकै छै। हम नहि छै। रह न, एकरा भाँज करऽ दे। एकटा एकटा काम कर, अपना अन चौकैमे चल आ बच्चा छै ने लए लेबै, भागि जेबै। तोरा तो हमरा नहि तो बच्चा के लागे भाग। तू खाली संगमे रह न, बच्चाके लेबै आ उड़बै हम। जा हाँ हाँ करतै तब अगाड़ी हल्ला कए हम ही देबै। जब जाइ तऽ हम जब तै तऽ याद हाँ, आ एकदम हल्ला उठा देबै टोल पे जाके, एकदम जते लोग दौड़तै ने बस फँसि जेतै। रे बच्चा वाला घुरता। राम खेला ने, ताकी ने रे, ताकी ने रे। रे ताकी घुरता ने रे, ताकी ने रे। रे घुरता रे। कैसे ताके लगो? ताकी ने, ताकी ने। ताके लगो। रे अरे हम तऽ बच्चा के लग भागली तऽ जिंदा रहते रे, तू कथी मोबाइल उठा लेबे तू रे? बच्चा सब देखै ले छियै ने कोइ को नहि। ओकरे झाँट बिहार आबै छै। हाँ? नहि देखै छी? देखै छी कते जोरसँ हहै छै। हाँ, झाँट। डुमरो के मारै छै। ई की करबी ई? नहि बुझै छी काका छी आ तबो समझाबऽ पड़ै छै। एकर अदौरी केना छी? हम ये खेने अदौरी रहियै तऽ पकौड़ी सब कुछ खेने छियै एते टेस्टी लगै छै कहलियै कथी लए दूर हुआ देबै जाइ छियै बढ़िआँ से बना सब कऽ सब मूल बात है जाहिमे जादू टोना कयल छै देखी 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 छै ओहिमे जादू जादू टोना कयल हँ। ई खेबही आ कहीं मरिए जाही कथी करबो बुझै छी कि कथी करबो ओकरा एही ने समाप्त करब ने हँ ठीक कर जे छै ने धुन धुन सब पार भए गेलै। आब कुछो नहि रहलै, सब चल फरद बादो खेल के आदमी सब। बच्चा जकर हेतै टोल बा हल्ला कए हल्ला करबै दए देबै आब दए दिही। फरद बाद ओ रामखेलन जी अरे तोरा हल्ला करै छौ रे हल्ला करै छै गो? अरे महा डबल राक्षस पहरे ले ओहिमे छै कुम्हर जे फेंक देली छै रे देख देखी ने ओना की करै छै देखी ने नहि हमरे जब रे नाम हमरा नाम सब फोड़ना छै कुम्हर कहीं हमरा खा जेतै तऽ तोही बचेबी माय हमर मरि जेतै ओ रामखेलन जी हमरा हम नहि रहब। बाप रे बाप हमरा तऽ खेतमे चढ़बै छलै काका कहै छलै अरे सुन ने सुन ने की करियै हम साफे नहि बुझै छियै बाप रे जान बचतै तऽ बहुत बात छै ओ रामखेलन जी यौ घर से बाहर आउ ने यौ अरे तेरी का हम अहाँ के शक्तिशाली गुलाम बनि के एलहुँ है अहें कुम्हार फड़ने छलियै ये हँ हाँ तऽ ओहिमे से हम अवतार भेलहुँ हम हैं। तोरा नहि ने बोलेलियौ बाबू को कथी अरे हमरा शुद्ध मन से जे कुम्हर फोड़ि दै छै पूजा पाठ कऽ दै छै हम ओहि पर प्रगट भए जाइ छियै जल्दी करू कथी खातिर हमरा बोलेलहुँ हँ हमरा कुछो नहि चाहिए हमरा सब चीज भरपूर छै धन दौलत हर चीज हमरा भरपूर अरे सब कुछ हम दै वाला छियै हम शक्तिशाली की चाही हमर पूजा जे मन से करै छै ओकरा हम सब कुछ दै छियै हम गोर लगै छी अपने बुझलियै हम तऽ नहि चिन्है यदि अहाँ दै वाला छियै तऽ हमरा एहि दुनियाके सबसँ ताकत विद्वान धामी बना दिअ ताकि हम दुनियामे जते गरीब गुरबा छै जते दुख रोगी सबके हम कष्ट हरियै सबके भलाई करियै से बना दिअ कल्याणकारी आज से तोहा बहुत मशहूर आदमी बन जेबी तोरा हम एतेक शक्ति प्रदान केलियो है तू कभी और प्रगट हम भए जेबो ए मस्त चलि गेलै मेघमे उड़ि गेलै मेघमे रह हम जाँचबै कहियो जरूरी पड़तै ने हमरा बड़ धामी ओझा लग जाय पड़ै छलै आब हम गाममे भलाइ करबै सबके आब हम भए गेलियै ताकतवर धामी एक बेर जाँचऽ पड़तै तब ने बुझबै गुण देलकै कि की केलकै।